मिथिलाके ब्राह्मण परिवारके जिनका यज्ञोपवीत होइत छनि ओहिमे सँ जे चारिटा गरीब बच्चा आबऽ चाहैत छथि ओ एहिठाम आबथि। हुनकर यज्ञोपवीतके संस्कारके पूरा खर्चा मिथिला सनातन फाउंडेशन आओर अहाँ सभक सहयोगसँ जे छै से हमसभ एहि उपनयनके, एहि सामूहिक यज्ञोपवीतके 5 जूनके आयोजन करऽ जा रहल छी। मिथिला सनातन फाउंडेशनके अगुवाईमे ई काज भऽ रहल छै। सहयोगी फाउंडेशन नीरव फाउंडेशन छै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एकटा नीक आयोजनके लऽ कऽ हमरा सब अपने लोकनिक सोझाँ आबि रहल छी। मिथिला सनातन फाउंडेशन द्वारा संचालित लक्ष्मीवती गुरुकुल और ई लक्ष्मीवती महाविद्यालय सरसोपाहीमे एहि बातसँ अपने सब परिचित छी, मुदा हमसब एकटा अहाँ सभक आग्रह पर एकटा ट्रस्टके गठन भऽ चुकलै। ओहि ट्रस्टके नाम मिथिला सनातन फाउंडेशन छै और एहिके तहत जे छै मिथिला सनातन फाउंडेशन आगामी जे 5 जून छै ताहि दिन एहिठाम सामूहिक यज्ञोपवीत संस्कारके आयोजन कऽ रहल छै, जाहिमे 7टा बच्चा शुरुआतमे हमसब रखने छलहुँ हेँ, लेकिन 3टा बच्चाके अशौच भऽ गेलनि, तऽ 4टा बरुआ हमरा सब लग एखन छथि। और मिथिलाके ब्राह्मण परिवारके जिनका यज्ञोपवीत होइत छनि ओहिमे सँ जे 4टा गरीब बच्चा आबऽ चाहैत छथि ओ एहिठाम आबथि। हुनकर यज्ञोपवीतके संस्कारके पूरा खर्चा मिथिला सनातन फाउंडेशन और अहाँ सभक सहयोगसँ जे छै से हमसब एहि उपनयनके, एहि सामूहिक यज्ञोपवीतके 5 जूनके आयोजन करऽ जा रहल छी। मिथिला सनातन फाउंडेशनके अगुवाईमे ई काज भऽ रहल छै। सहयोगी फाउंडेशन नीरव फाउंडेशन छै। रूपेश जी छथि गुरुजी। की केना जे छै से आयोजन छै और केना ई बात एलै जे हमरा सब मिथिला सनातन फाउंडेशन गठन करै छी और पहिल जे काज छै से हमरा सब वैदिक काज करी, अर्थात यज्ञोपवीत संस्कार जे छै 16 संस्कारमे एकटा बड़ पैघ संस्कार ई छै, तऽ एहिके विषयमे हम जानऽ चाहब। सबसँ पहिने तऽ अहाँके बहुत बहुत स्वागत और सङ्गे जतेक भी दर्शक ई वीडियो देखथिन हुनका सब गोटेके स्वागत करै छियनि। सबसँ पहिने हमसब लगभग 2 सालसँ ई गुरुकुल एहिठाम चला रहल छी। जी, जी। और गुरुकुल चलाबैमे बहुत सारा परेशानी जे छै से अनुभव हम केलहुँ, जाहिके कारण हमरा लागल जे नहि कोनो एहन प्रयास करऽके चाही जाहिसँ कि ई काज जे छै से हमसब व्यापक रूपसँ कऽ सकी और सुव्यवस्थित ढङ्गसँ हमर ई गुरुकुल चलि सकै और एहन एहन कतेको गुरुकुल जे छै से मिथिलामे जे छै से हमसब चला सकी। ताहिके लेल अहाँके जे छै से बहुत बेसी सहयोगसँ जे छै से ई मिथिला सनातन फाउंडेशनके जे रजिस्ट्रेशन छै से 4 अप्रैलके जे छै से हमसब एहिठाम केलहुँ और ओ मिनिस्ट्री ऑफ कॉरपोरेट अफेयर्स द्वारा जे छै से रजिस्टर्ड भेलै। ओकर सारा प्रक्रिया जे छै से आब पूरा भऽ गेलै, अकाउंट वगैरह सब खुजि गेल छै, स्कैनर आबि गेल छै। और हमरा सबके लागल जे गुरुकुलमे जे बच्चा सब पढ़ै छथिन ताहिमे यज्ञोपवीत संस्कारके जे छै उपनयन संस्कारके जे छै से विशेष महत्व छै और बच्चा तखने गुरुकुलमे जे छै से प्रवेश लै छथिन। तऽ हमसब किएक नहि जे छै से एहि कार्यके पुनीत कार्यके द्वारा जे छै से एहि सनातन फाउंडेशनके जे शुभारम्भ छै ओ करी। तऽ ओहिमे हमसब जे छै से 7टा करीब बरुआ सहमत भेलखिन, हुनकर गार्जियन, जे एहिठाम उपनयन होइ। लेकिन 3टा बरुआके जे छै से अशौच भऽ जाइ छनि, जाहिके कारणे जे छै से एखन 4टा बरुआ हमरा सबके एहिठाम छथि। आओर जे किछु केओ आबऽ चाहै छथिन एहिमे उपनयनके लेल तऽ हुनको सबके स्वागत छनि, ओसब सम्पर्क कऽ सकै छथि। ओना समय कम छै, चूँकि 5 जूनके जे छै से ई कार्यक्रम हेतै। तऽ हमसब देख रहल छी अहाँसब जे मड़बा जे छै से बनि रहल छै और ई 4 तारीखके कुमरम दिन ओसब जे जेना गाँवमे होइ छै जे प्रक्रियाके तहत ओ सारा प्रक्रिया तऽ एतऽ नहि होइ छै। कतहु भी धर्मस्थानमे गेलासँ किछु जे छै से विधि जे छै से छँटि जाइ छै, छँटि जाइ छै, हँ। हँ, लेकिन कुमरम के रातिसँ जुटिका बन्धनके जे कार्यक्रम छै ताहिठामसँ जे छै से हमसब सारा किछु रातिम तक जे छै से ओहिना हेतै। तऽ अपने बतेबे केला है गुरुजी। और एहिठाम चूँकि जे ई सामूहिक यज्ञोपवीत संस्कार छै ओ अहीं लोकनिक सहयोगसँ ई काज हमसब प्रारम्भ केलहुँ हेँ। तऽ अपने लोकनि एखन तक जतेक वीडियो हमसब एहिठामसँ बनेलहुँ हेँ हर वीडियोमे अहाँ सब ई आग्रह करै छलहुँ जे कोनो अकाउंट नंबर दऽ दिअ, और हमसब हमरा लोकनिक ई वचनबद्धता छल, प्रतिबद्धता छल जे हमसब अपना अकाउंटमे केओ गोटा जे छै निजी अकाउंटमे एको नया पैसा किनकोसँ नहि लेबनि। तऽ सनातन मिथिला सनातन फाउंडेशन गठित भऽ गेल छै। 12A, ATG, CSR इत्यादि तमाम तरहक जे चीज छै, नीति आयोग, NGO दर्पण, ओ सब चीज छै। ई अनुदान टोटल चीज एहिठाम सुव्यवस्थित भऽ गेल छै। आओर अपने लोकनिसँ आग्रह करब। देख रहल छी जे मड़बा एहिठाम बनि रहल छै, लगातार मिस्त्री सब एहिठाम खटि रहल छथि। एहिमे खरहीके काज छै, एहिमे खरके काज छै आओर बहुत ह्यूज अमाउंट जे छै से एहिमे खर्च छै ओ यज्ञोपवीत संस्कारमे। तऽ ई अपने लोकनिसँ ई आग्रह करब आओर जे पूरा अकाउंटके डिटेल्स छै ओ डिस्क्रिप्शनमे सेहो दऽ देब आओर एहिठाम सेहो नीचाँमे हम कोशिश करबै जे पूरा एहिठाम अकाउंटके डिटेल्स चलै आओर अधिकाधिक जे छै से अपने सब सहयोग करी। एखन तक जे अहाँ सब सहयोग केलहुँ हेँ ओ अद्वितीय सहयोग केलहुँ हेँ, लेकिन आब जे छै से गुरुकुलके सञ्चालनमे नियमित जे छै से अहाँ सभक सहयोग अपेक्षित छै। हमसब स्कैनर अपने लोकनिके उपलब्ध करा देब, अकाउंट डिटेल्स अपनेके उपलब्ध करा देब आओर एक नया पैसा जे केओ गोटा दै छी से अपन विधिवत रसीद ली आओर जे केओ गोटा 12 ए टी जी के अन्तर्गत आबऽ चाहैत छी, अबै छी, तिनका सबके जे छै से फाइनेंशियल ईयरके लास्टमे या हमसब कोशिश करबै जे नम्हर जे अमाउंट छै तिनका एहिठामसँ सर्टिफिकेशन हमसब कऽ दियनि। आओर किछु आह्वान हम सेहो गुरुजीसँ सेहो चाहबनि जे इहो किछु आह्वान करथि जे कोन कोन तरहक चीजके एहिठाम एखन मतलब त्वरितमे जे छै से जरूरी बुझना जा रहल। देखू, ओना तऽ हमसब जे छै से एखन तक बहुत स्ट्रगल केलहुँ, जकर अहाँ साक्षी छी। लगभग 8.5-9 लाख रुपैआके जे छै से एखन हमसब कर्जामे छी। आओर जतेक भी एतऽ निर्माण केलहुँ हँ ओहिमे एखन तक हमरा नहि लगैए समाजके बहुत कोनो सहयोग जे छै से हमरा सबके प्राप्त भेल। ताहिके लेल हमरा सबके कोनो एहन व्यवस्थित अकाउंट नंबर नहि छल आओर हमसब आर्थिक सहयोगके लेल एहिसँ पहिने जे कोनो भी वीडियो हमसब जारी केलहुँ ताहिमे हमसब मना केलहुँ जे हमरा सबके आर्थिक सहयोग नहि चाही। परिणाम ई अछि जे एखन हमसब बहुत बेसी आर्थिक बोझमे छी आओर अहाँ सब गोटेसँ सहयोग अपेक्षित है जाहिसँ कि ई गुरुकुल जे छै से बिना कोनो बाधाके विघ्नके चलै। आओर दूर दूरसँ बहुत सारा बच्चा जे छै से एखन इंटरेस्टेड छथिन एहिठाम आबऽके लेल, पढ़ऽके लेल, ताहिके लेल भवन निर्माणके आवश्यकता छै। बहुत सारा एहन काज छै जे अधूरा छै, देख रहल छियै पाछाँ। बिल्कुल बिल्कुल, पाछाँ भवन निर्माण के छै, स्ट्रक्चर एम्हर जे छै से बहुत सारा स्ट्रक्चर ठाढ़ के लिए ताहिमे रंग पेंट नहि भऽ रहल छै। ठीक, ओम्हर जाहिठाम रहि रहल छी हमसब तकर बरंडा बरामदा जे छै से व्यवस्थित नहि छै। बहुतो काज छै, बहुत बेसी आर्थिक बोझ छै, ताहिमे सभक सहयोगेसँ हेतै। आओर हम इएह कहऽ चाहब सब गोटेके जे सबसँ पहिने तऽ जे उपनयन छै ताहिमे मानि लिअ 3-4 दिन ब्राह्मण भोजन सब या जे भी लोक सब रहथिन जिनका सब भोजन इत्यादिके व्यवस्थाके लेल सेहो सहयोग करथि। तऽ जाहि प्रकारक सहयोग अहाँ सब कऽ सकै छी, सब वस्त्र छै, वस्त्र बच्चा सबके एक रङ्ग जे छै से हमसब चाहै छी ओ एखन तक जे छै से नहि भऽ पेलै हँ। तऽ जिनका किनको भी धोती आओर ऊपरवला ई चादरि जे छै से एक रङ्ग मने भऽ सकतै ओ देबामे सक्षम छथिन, ओ दऽ सकै छथिन। अन्न वस्त्र इत्यादि सब तरहे जे छै से अहाँ हमरा सबके सहयोग कऽ सकै छी। अहाँ सब इएह हम आह्वान करब। जी, पूर्वमे जे हमरा सबक सहयोगी रहल है RPS global hospital doctor Jitendra Thakur के एहिठाम हमसब धन्यवाद ज्ञापित करऽ चाहबनि। डॉन बॉस्को के मनोज झा के हमसब एहिठाम, ओहिके बाद सुभाष चंद्र झा छथि, ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से आनंद मार्बल, आनंद मार्बल गोविंद गोविंद भाई छथि, हुनको हमसब धन्यवाद ज्ञापित करऽ चाहबनि। ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से सावी लेदर्स छथि, ओ हमरा सबके सहयोग केने छलाह। आओर बहुत गोटा जे छै से सतन सतन झा छथि, हुनका द्वारा जे छै से अंजना मिश्रा जीके तरफसँ से हमरा सबके जे छै से बहुत रास सहयोग भेटल है। तऽ ई सहयोग प्रायः जे छै से हमरा वीडियोके बाद ई सब गोटा अयला है। आओर आओर ओहिके बाद हेमचंद्र हेमचंद्र झा जी सेहो छथि। तऽ सब गोटाके जिनकर नाम छूटि गेल हुए तिनकासँ करबद्ध माफी मांगैत आओर एहिठामसँ आब अहाँ सबके सहयोगार्थ जे छै से एकटा अनुनय विनय कऽ रहल छी। आओर खास कऽ एहिठामका जतेक डीलर सब छथि हुनको सबसँ आग्रह करबनि जे लगभग एखन हमरा सबक गुरुकुलमे जे छै से 120-25 टा मतलब करीब 150 बच्चाके आसपास स्ट्रेंथ हुअ जा रहल छै। एडमिशन हमसब लऽ नहि पाबि रहल छी एखन, कारण एहि दुआरे 150 बच्चा दिन आओर 150 बच्चा राति, अर्थात 300 बच्चाके एहिठाम डेली भोजन बननाइ, ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से गौवंशके एहिठाम 11-12 टा संख्यामे गौ माता सब छथि, हुनकर धियापुता सब छनि, तिनका लोकनिक लेल चारा या फिर जाहि तरहसँ सहयोग कऽ सकी, धोती वस्त्र इत्यादिसँ जे छै से हमसब अपने सबसँ ई सहयोग अपेक्षित राखैत छी आओर उम्मीद करैत छी। जी, आलोक प्रकाश जी आओर आदित्य झा डरहार जी, आलोक प्रकाश जी सेहो, ओहिके बाद अहाँके आदित्य झा आदित्य झा डरहार चावल से, हाँ, आदित्य जी के विशेष धन्यवाद जे हर महीना ओ 2 क्विंटल चाउर जे छै से हमरा सबके उपलब्ध कराबैत छथि। अजय जी नवटोल, अजय जी नवटोल ओहो जे छै से प्रकाश जी लखनऊ, गुरु जी के हम कहबनि जे ई सब वाला चाउर ताउर वाला चटवार के डीलर साहब छथिन जी, हुनकर सहयोग रहै छनि। ओहिके बाद जे छै से कोठिया में छथिन रामचंद्र झा जी जी, हुनकर पुत्र के छै से चावल के सहयोग हरेक महीना 50 किलो तऽ अबै छै जी। तऽ एहन तरहक बहुत सारा लोक छथिन जिनकर सहयोग आओर हम बिल्कुल डीलरो साहब सबसँ आग्रह करबनि जे किछु श्रमदान अपना दिससँ किछु अंशदान जे छै से गुरुकुलके संचालित करैमे जाहि जाहि जे जाहि जोगरक छी वएह कनिकबो कनिकबोके जे छै से अपन श्रम अंशदान जरूर दियै। कारण एहि दुआरे जे राम मन्दिर, राम सेतु निर्माणमे लुक्खीके प्रयासके सेहो नल नीलके प्रयासके बराबर राखल गेलै, तऽ तेँ अहाँके लुक्खी सन प्रयास जे छै से हमरा सबके आओर सम्बल प्रदान करत। पुनः कहि रहल छी, अहाँके जे कोनो चीज दान देबाक अइ ओ सीधे अहाँके मिथिला सनातन फाउंडेशनके अकाउंटमे देबाक अइ, नहि अहाँके रूपेश कुमार झाके निजी अकाउंटमे देबाक अइ, नहि ललित नारायण झाके निजी अकाउंटमे देबाक अइ। आओर अगर अहाँ सब 1 टका दै छी तऽ ओकर रसीद जरूर अहाँ सब ली, आओर ताहिके बादे जे छै से हमरा सबके ई लागत जे हमसब किछु सार्थक काज कऽ रहल छी। आओर टोटल चीज जे छै ओ डिटेल्स अहाँके जे छै से हमसब एहिठाम डिस्क्रिप्शनमे नीचाँमे दऽ देब, अकाउंट नंबर, रूपेश जीके नंबर हमसब सेहो दऽ देब। आओर पुनः जे छै से अन्तमे मिथिलाके ओहि 4टा बरुआके हमसब आमन्त्रित करऽ चाहै छियनि जे उपनयन एहिठाम करऽ चाहै छथि, जे आर्थिक रूपसँ बहुत सुखी सम्पन्न नहि छथि, मुदा जे ब्राह्मणक संस्कार छै ओहि संस्कारके निर्वहन तऽ केनाइ छै। तऽ 4टा बच्चा, चूँकि अपने सब जनै छियै जे मड़बा जे बनै छै ताहि मड़बा ओ हाथके हिसाबसँ बनै छै जे एकटा बरुआपर ओकर लम्बाइ चौड़ाइ कतेक हेतै। तऽ हमरा सब लग मैक्सिमम जे स्ट्रेंथ अइ से 8टा बरुआके एहिठाम, की गुरुजी 8टा बरुआ? हँ, 8टा बरुआ हमसब जे छै से एहिठाम राखि सकै छी। 9टा भऽ सकै छै, लेकिन ओहिसँ बेसी नहि। 4टा बरुआ हमरा सब लग, 7टा बरुआ अपने छलाह हे, 3टाके अशौचके कारण जे छै से किछु जगह खाली छै। तऽ इहो अगर रूपे अगर किछु हमसब अहाँ सबके मदद कऽ सकी, अहाँ सबक सहयोग कऽ सकी, तऽ ओहो अपेक्षित छै। जे केओ गोटा आबै छी से सिर्फ अपन शरीर लऽ कऽ आउ, एहिठाम अहाँ सबके किछु नहि देबऽ पड़तै। बाँकीके लेल पूरा समाज छै, आओर समाज मिलकऽ ई काज जे छै से कऽ देथिन, एतेक पूर्ण विश्वास अइ। तऽ एखनसँ लऽ कऽ उपनयन तक पूरा एक एक पलके जानकारी लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ उपस्थित रहब। बनल रहू मिथिला मिररके संग और मिथिला सनातन फाउंडेशन द्वारा संचालित लक्ष्मीवती गुरुकुल, जे लक्ष्मीवती महाविद्यालयके प्रांगणमे सरसोपाहीसँ छै। एकटा लीगल एंटिटीके आवश्यकता छलै, आ तैँ जे छै से मिथिला सनातन फाउंडेशन अहीं लोकनिक आग्रह पर हमरा सब लऽ कऽ अयलहुँ हँ। पूरा डिटेल्स डिस्क्रिप्शनमे दऽ रहल छी। सहयोग अपेक्षित अइ, उम्मीद अइ जे अहाँ सब जतेक सहयोग केलहुँ हँ ताहिसँ बेसी सहयोग करब। बहुत बहुत धन्यवाद। जय सीताराम। जय।